नमस्कार, प्रणाम, गोर लगै छी। हम छी रवि कौशल और फेरसँ अपन थुथुन लऽ कऽ अहाँ सब गोटेके बीच उपस्थित छी नव ताजा एपिसोडमे। और एहि वीडियोके ब्लॉग समझी या किछु एहन वीडियो, लेकिन एहि वीडियोके जरिए हम अहाँ सबके किछु जानकारी देब, किछु बतायब। मैथिलीमे एकटा नव निर्माणाधीन मैथिली फिल्म बनऽ जा रहल अइ, जकर नाम अइ चलू बाबाजीके धाम। और एहि फिल्मके म्यूजिक यानी एहि फिल्मके गीत सेहो रिकॉर्ड भऽ चुकल अइ। मैथिलीमे पहिल बेर एक बॉलीवुडके गायक छथि जे पहिल बेर मैथिली फिल्ममे गीत गौने छथि, भजन सम्राट अनूप जलोटा जी। और मैथिलीमे कईटा फिल्ममे गाबि चुकल छै मैथिलीके चिरपरिचित और बॉलीवुड गायक श्री उदित नारायण जी सेहो एहि फिल्म में गाना गौने छथि। लक्ष्मीनाथ बाबा की जय। जय जय बाबा बाबा जी, जी। जय बाबा जी। हाँ हाँ हाँ, आइए, आप भी आए, सब लोग आए। एक मिनट। आओ पास में। उम्र देखियो ना। जी जी, वाह। तऽ अपने सबके वीडियो देखलिए, केहन लागल? नीक लागल हुए तऽ अपन प्रतिक्रिया दी। और एहि फिल्म में हमहूँ काज केने छी, काज केने नहि छी, काज करब। और एहि फिल्मके शूटिंगके लेल अपने सबके जरूर बतायब, चाहे वीडियोके जरिए हो या सोशल मीडियाके जरिए हो, अपने सबके जरूर हम बतायब, एहि सबके लेल साझा करब। ताहिके लेल धन्यवाद, बहुत बहुत आभार।